पढ़बै लिखबै बनबै नवाब, खेलबै धुपबै होबै खलाब। ने गै ले खला अरे तरीके। बल्कि चाची की बना रहल छै ये? बल्कि चाची, ये कथी बना रहल छै ये? सुझाइ नहि दै हौ कथी बने है से। रे, मछली बनाबै छियै। मछली? हाँ रे। अरे तोरी के, बड़ सुंदर माछ चबोतल रहल छियै आँय। कोइला ई बड़का हमर से माछ कोनो है। कमाइ नहि है। तोरे बाबू नहि हौ जे तोरा बाबू के काम काज नहि लगै हौ आ सब दिन घर में घुसियाल रहै हौ। आँय, तोरा सब नाइत नहि छी? कालू की बड़की तोर चाची माय ये। नाइत कनैत रहै छी। ये बड़की चाची। कथी कहै छै? कालू की एहिमे छै एगो हमरा तल्लाहा माछ दिया न। हमरा तल्लाहा माछ बड़ सुंदर लागे खाय में। हाँ, तरलाहा माछ जे बड़ सुंदर लगै हौ तऽ किए ने माय के कहै छी कि 4 किलो माछ ला देतौ आ 4 दिन 10 दिन तक खाइत रहबे। हाय, उपाय नहीं हो माय के। माय तऽ बड़ा रुआब झाड़ैत रहै हो हमरा यह है वह है। तऽ किए ने माछ खाय के औकात नहीं हो माय बाप के? आ ये बल्कि चाची, बात एहन छै, हमर पापा लोज के लोज जा है काज करे ले, लेकिन काजे नहीं लागे छै, ताहि दुआरे नहि पाइ होइए। हाँ, तऽ आ जैसे बड़का पापा के देखै छै ठिकेदारी में मारि रुपैआ कमाइ है। कमैतै नहि। बड़का पापा केकरो बुरा नहि करे, नीक करे, ताहि दुआरे भगवान हमरा साथ नीक करे। आ तोहर माय बाबू बुरा जे करतौ तऽ बुरा के नतीजा बुरे ने होइ है। हे, कथी हमर माय बाबू बुला करे ककला ये? हाँ, कहलू की से ई सब चलू ना। बड़की चाची, एगो माछ दिया ना हमरा। कथी में लिए या थाली में? माछ लेबी? लेबै। माछ दियो? माछ के नाम ले ले ना तऽ यहाँ छन्नी से लोल दागि देबो कि लोल में फोका यहटा के भऽ जेतौ। बजर खसुआ कहि के, टुनकी वाला सरदुआ कहि के, अखन हमर से खैबे नहि कयलक आ पहिले तोरा हम परसि के दऽ दियौ। बजरे खसा देबो सब सवारना बनी के झाटू ई हे, टुनकी गाल वाला किया के। दै छियै ये हमरा ये? सरदुआ रे मरकी गाल वाला। किया दै छियै ये? हाँ। हम कोना आन गोला छी? हमहूँ तऽ इएह गोल के लोक छियै ने ये। हाँ। अहाँके जाउत भेलू। अहाँ तऽ हमरा, हमरा बड़का पापा के बहू भेलियै कि नहि? तऽ बड़का पापा के बहू छियै तऽ बड़का पापा हमरा ला कमाए है ना कि तोरा सब ला। नहि बड़ा कैलियो। एक समय छल तऽ सब प्राणी के साथे खियाबै छलियो। सोचै छलियै हमर छोटकी दियादनी है, हमर दियर है, हमर जात है। लेकिन आब एगो बात कान खोल के सुन ले, आब तोरा सबके नहीं करबौ। तोरा से नीक आन कुत्ता बिलाई के खिया देबै माछ मछली, लेकिन तोरा माय के आ तोरा बाप के तोरा नहीं देबो। समझली कि नहीं? ज्ञान बात। सुनो, सुनो ने धर बजा खसबा टोनकी वाला कही के। कहीं बगल का किया है दलिया? काने पकड़ काटल अखन ते हाथ मरोड़ के आ हाथ तोड़ देबो। कहीं मन लेल के देखे ना ना ना। बजा खसुआ कही के, टोनकी वाला। हम जाए जे मैं के तो गाँव जो ना मैं के कही ना, दादा के कही ना, बाप के कही ना, तोरा निम जानी। खानदान से नहीं डराई। निम जानी तू छी, हम जाए जे मैं के हमरा गरिए मेरा बजर खसुआ टुनकी वाला। आय बुझक त आबै हम माछ खाय ला। बारिश बुनी में जारन काठी के बड़ा दिक्कत, बड़ा दिक्कत। सबटा जारन सब भीज गेल छलै हन। आ केना केना के गाछ के तोड़ के ललो हन, तै लऽ के जाब भानस भात करब हन। घर में आटा खत्म है। अपने काज पर गेलखिन हन, काज पर से एथिन तऽ कहबै जाओ 5 किलो आटा लाबि दियौ। आटा बिना नहि ने बनै छै। गे माय, जा ई तऽ आबि गेलखिन। बुझि पड़ै फेर काज नहि लगलै की? अतऽ आके बैसल छियै, की भेल? काज पर नहि गेल छलियै हन? गेल तऽ छलियै काम पर, मगर नहि काज लगलै हन। करीब 10 गो ठेकेदार सबसँ पुछलियै हन, कहलकै आप बुते नहीं होगा काम किया, कोनो काम में नहीं आप सकिएगा। हाँ यौ, जब काज नहि लगलै, एकोटा पैसाके कतौसँ आमदनी नहि है, तऽ केना घर दुआर चलतै? वा दू साँझके चाउर है, आटा खत्म है, कतऽसँ की लेबै हम आँय? तऽ हमर आब की कहै छी तऽ? गहूँम है कनि राखल, कहलियै कनि पिसा उसा लीती। आँय? उधारी कोइ नहि देत। कथी करियौ अहाँ? तऽ हमरा कुछो नहि समझमे आबै, की करबै नहि करबै, केना के दिन दुनिया कटतै, हमरा कुछो समझमे नहि आबै है। किरानो दोकान पर गेल छलियै पूछै लए तऽ ओहो के हटा देलकै, कहलकै नहीं होगा आप बुते काम किया कोनो। हम कहलियै कि एते कार्टूने सब उठा लेंगे। ठीके छै ने। नहि तऽ हाथ पे हाथ दऽ कऽ बैठल रहू की होतै बड़ से बड़ जब जान पाबि जेतै तऽ की भेल बौआ तोरा की भेलौ किया की कानै छै भेलौ माला के मारलकौ बल्कि चाची माला बड़की चाची मारलकौ आ, किया किया मारलकौ बौआ देखिए ना माछ तोला चले ना तो हम गेलिए तो देखलिए तो कहलिए कि ये बल्कि चाची एगो माछ तोलल वाला दिया ना ते खातिर मार लग गट्टा मट देलकै कान मट देलक जब तोरा पता हो कि तोहर बड़की चाची ओहन तरह के छौ एक नंबर के चंडाल नहीं हर हरा सखरी छै तो ओकरा पास तू किया गेलिया ओकरा पास तू किया गेल तोरा मना माछ केने खाय छियै के ना माछ खाय के मन भऽ गेलै ताहि दुआरे गेलियै अरे नहीं चली माछ तो कथी नहीं जीवी मर जाबी तोरा मर मना जाबी केने छलौ से नहि जाने ओकरा तऽ किया गेली तू? ओकरा से खटपट चलै छै ने नहीं देख माछ तो की मर जाबी मर जाबी तू हां कथी ला मारै छै मार के कथी ला मारै छियै चुप हो, चुप कथी ला मारै छियै एक नंबर के हरा संकरी ओकरा पास में गेलै माछ मांगेला कखनो देतै आय तऽ कोना आना अपने ने छै अपन बल्कि चाची छै ने अरे अपन बड़की चाची वो अपन के नाम पर कलंक छै अगर अपन जे रहते ना तो अपना से भीने नहीं करते भीने नहीं करते वो 20 बेर कहैत रहै छी रे बाबू ओकरा पास नहीं चल कर कुछो मांगेला नहीं कुछो कही ओकरा बात बुझे वाली समझे वाली नहीं छै हाँ तैयो तू चल जाइ छै ओकरा से मार खाइत नीक लगै छौ नहि कर, नहि बौआ, नहि कर। नहीं कर बच्चा हमर हनिये चलि गेलै मांगै लेकिन लए। ओकरो एना नहीं करे के चाही जब नहीं छले माछ दे के तो नहीं न दितै ई बच्चा के मारला किया किया मारल के बच्चा के हाँ? चलू ओकरा बेइज्जती करे के छै बच्चा के ककरो कोई बच्चा के मारनाइ अथी छै हैं चल त चल त रे बेटा चल त चल। कहै छी तखन त हम आ खा त नहीं नहीं काटुआ चल कहाँ गेलियै या ये आइ दीदी कला हमर बेटा के मारलियै अहाँ कोइला मारबै ना तऽ कथी करबो तोरा बेटा के आरती उतारबो की केला अहाँ के हमर बेटा से की कैलक ह आइ गे एते औकात नहि हो तोरा कि अपना बेटा के माछ कीन के खियैबी खाली जे हो से बोलिए हो दुनू प्राणी के अगर हिनके जब बड़ औकात छलै हन आ बड़ माछ मांस खाइ छथिन तऽ बाल बच्चा छलै हन कोई आन नहि छै अपन हिनकर छै आँय अगर एगो दऽ दितै तऽ की घटि जेतै आ जब देलखिन नहि तऽ मरलखिन किया कथी के अपन जहिया अपन छलै तहिया बड़ा हमर से तोरा सबके बैठा बैठा के खियलको के खैते तऽ हमर भाबो के खैते तऽ हमर भतीजा के खैते तऽ हमर भाई आब ओ दिन बिसरि जो आन के दऽ देबो लेकिन तोरा कोनो चीज नहि देबो हम तऽ ओ दिन बिसरे गेल छियै हमरा कहाँ है उम्मीद कहाँ हमरा आस कि हमर बर दिया दिया बर भाई जिया हमरा नहीं या हम अथिया बुझै छी हमर से अकेले या हम अकेले छी हाँ तऽ अकेले हो तऽ किए ने बाल बच्चा के पूर्ति करै छी खाली जलमा लेली आ लवारिस के तरह छोड़ देली कि जो बड़की माय लंग जो आ खाइए रंग बिरंग के चीज घाटिए रहो हम भेजै न छै अपने मने आबि गेलै अहाँ लग में घुइरो के नहीं आतिया हैं? घुइरो के नहीं आवे लगा के कहै आवे लगा नहीं ने मार दो तोरे कर सुन सुन दाई हम तोरे कर ना मारि दियौ ओकरा काल मारि दियौ मारि एकरा कर धोती सुन छी हम एकरा कर ना हे गे गे धोछी केकरा कहली गे गे धोछी केकरा कहली गे तोरा से कम छियै हम हमरा कथी के कमी है गे आय तोरा से देहल के हम त लात के नीचा पीस के चले अहाँ के जाता है जा चाप दियौ और हमरा अहाँ नहि सब देत। मोहर लगबै छियै मोहर लगबै छी चल तोरा से के जाऊ बथानी पर चल बथानी पर चल तू चल बथानी पर धोछी कही के आबैया हमरा उलहन उपराग देवेला एते औकात होता बाल बच्चा के अपना कह दै छियन आन दिन से हमर बेटे के ऊपर जे हाथ उठैती ना तो हाथ मोड़ के तोड़ देबै अरे भले खा लेने जुड़े है हमर हाथ मोड़बी एकर सास ना बर्दाश्त नहीं करबै हँ तऽ नहि बर्दाश्त करबै तऽ कथी ला आबै छै बोले ला धोछिया कही के एहे तेवर पर तऽ तोरा दुनू प्राणी के अलग करियो आगे आगे देखी ना तोरा साथ होय हो की अरे नुनू कहलियौ जे पाइ लए गेल छलियौ अङ्गनामे नहि छलै हन बौआ आइ साँझ तक नहि पहुँचेला तऽ बुझि जइहेँ हँ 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 ठीक छै बलका बुझहक अरे सब प्राणी एतो छै रे झूना लाल आइ की बात खाना पीना नहि बनतो घर में की की कहू भाईजी हम सब थोड़े आदमी छी बुझक तऽ आदमी नहि छै तऽ कथी जानवर छै रौ जानवर सीता में जानवर जकाँ सलूट हिनकर हिनकर कनिया हरदम करैत रहै छन बुझक आ मौगी मेहर में की बात होइ छै एकरा हमरा नहि पता लेकिन ई ओ किया जानवर जकाँ सैल्यूट करता रे तू दियादनी भेलहक छोट दियादनी भेलहक तऽ दियादनी तऽ हमरा कहबे नहि करथिन अरे ई हमर घरवला हिनकर भाई भाई छन से भाई छन अरे भाई नहि छै तऽ केना अगर छै भाई भैया इम्हर रहथिन आब। ना तऽ अलग करबे नहि करथिन झूना लाल हाँ भाईजी की कहि रहल छौ तोहर परिवार ऐं सहिए कहि रहल यऽ भाईजी हमर लड़का गेल छलै अगना अच्छा माछ तोड़े छलै भौजी तऽ मांगै लए अच्छा ताहि लए मरल के बड मारि मरल के हमर परिवार मारलको हँ तऽ जरूर चुना लालू कट्ठी कोनो केने तऽ रहै छड़ा इम्हरा तऽ रहै किछु तू कट्ठी पना केने भी तू कम खचर नहि छी ओहि दिन ओकर गाड़ी के जे छै से हवा बोलेरो के निकालि देने रहै जमशेदवा के आँ अखन हम कुछो नहि केलियै बल्कि मम्मी के हाँ। बल्कि मम्मी माछ तोले चले हाँ कहलियै बल्कि मम्मी के एगो माछ दे तैले हमरा कान उमटि के उमटि देलक गट्टा उमटि के आब मारलक पीठी पर दू मुक्का हमरा तऽ नहि विश्वास होइया कि जे हमर परिवार तोरा मारतो सही हाँ, बात हाँ, कहै कितना छी विश्वास होता है क्या कि वो हिनकर कनिया है ना आ हम सब के छियै देखो हम सब तऽ पराया भेलियै देख कनिया शुरुए से तोरा दुनू दियादनी के टोना मानी चलै छ तू सब भेलक दोसर ठाम के तोरा सबके दू विचार भऽ सकै छै लेकिन हम सब एक बाप के बेट जन्मल भेलियै तऽ कहाँ एक विचार आँय? छन तऽ तऽ एक विचार हमरा दुनू भाई के ए झूनालाल तू ठारो कह जे आइ तक विचार में अंतर एलो हन कोनो नहि अंतर तऽ नहि एलै भाईजी अपना मे की कोनो घर मे होइ छै परिवारे लए के रगड़ होइ हाँ, छै बिना अंतरे के अलग कऽ देलक तो बिना आप- अंतरे के भाई के देखो पक्ष ले छी रगड़ वाला बात तू कहै छक आ अलग करे वाला तऽ ई दुनू तोरे दुनू के कारण भेल तू दुनू लड़ैत रहै छलक हम झूनालाल के कहलियै रे बौआ दुनू जनानी जे छै से लड़ैत रहै छौ तऽ दुनू के दू जगह कऽ दही जे आगे से जाके घर में कलह नहि हो देखऽ कनिया जाहि घर में शांति छै उएह घर में लक्ष्मी विराजै छै जाहि घर में कांय कलह छै ओहि घर में बिलैंती आबि जाइ छै की रौ से तऽ होइते छै भाई जहिया से लड़ाई झगड़ा भेलै तोरा काम काज लगै छौ कतौ नहि लागै छै तऽ काम फेर काज हमरा अपने ठेकेदारी एगो छूटि गेल देखै छी दौड़ भाग मुखिया जी लग कऽ रहल छी हम ऐं, पाइ कौड़ी किछु ठेकेदारी बुते हिनकर कन्या के गुमान छै कि हमर सेठे के दरवाई यऽ अरे देखक गुमान छै आब औरत छै आब ओकरा बात अलग छै तू दियादनी भेलक ई इरौंती तोरा में चलै छौ तू कहै छह कि हम 19 छी तऽ ओहो कहै छै हम 20 छी तऽ आब ई बात तऽ तूही सब बुझबहक आब ठेकेदारी जेहो करै छलहुँ हन वएह रोडवला एगो छूटि गेल हन रौ 20 लाख 25 लाख के छलै हन उ आ हमरा जगह दोसर के जे हुए जे छै से मिल गेलै उ किछु पाइ सब फँसेने छी गाँवमे से नहि दऽ रहल यऽ दौड़ भाग नुनू ओतऽ गेल छलियै ओ पाइ नहि देलक हन अच्छा चुनालाल तोरा बड़का पापा तोरा साथ अगर गलत केलको न हमर परिवार तऽ ओकरा हम जरूर डटबै दबारबै हम जाकऽ पूछै छियै अंगनामे कनिया देखक हम जाकऽ पूछै छियै हमर परिवारसँ जे आखिर बात की छै एक पक्ष तू कहलक हन तोरा बाते हम जे छै से नहि कोनो आगे फैसला लेबै हम अपनो परिवारसँ पुछबै पूछी हम हम माछ मांगलियै कि नहि पूछ लिया हम पूछि लै छियै हमरा हँ ठीक छै ठीक छै खाना पीना जाओ बनाओ ग खाओ पियू आब ओ बात लऽ कऽ बैसल रहब तेना मे पेट भरतै ई जनाना सब हरदम लड़ाइ झगड़ा करैत रहै छै आ चाहै छै जे हमहूँ दुनू भाय लड़ि जाइ रे एते लड़बै कथी लए अब कोई नहीं देखभाल करे वाला हन नहीं घर वाला के काम लगा त की करू अपने कुछ ना कुछ करे पड़ते कहाँ छथिन दीदी दीदी ये ये दीदी के छी ये हम चरपटी वाली ओ अहाँ कनिया आउ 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 बैठू बैठू कहले इनका से किछु काज छल हँ हमरा से काज हँ कथी है कनिया हम देखथिन ने 5-7 किलो चाउर छै ई लेथिन देखथिन ये चाउर अहाँ बेचे लेलियै हमरा हाथे हाँ, बात आ ओ अहाँ हाँ काजे कुछ एहन पड़ि गेलै हन कि घर के चाउर बेचऽ पड़ैया आब हिनका से की छुपेनाइ हमर बड़के दियादनी के तऽ जनबे करै छथिन ना धौ ओहन तऽ दियादनी कहै छै सात घर दुश्मन के नहि दिहे कोन खानदान नीचर खानदान के छै से नहि जाय आइ माछ किनने छै हाँ। आ माछ तरे छलै हन आ कनि चुनलाल चलि गेलै ओकरा माछ मांगै लए ओकरा से से चढ़ चोरी के मारे हमर बेटा के गे मारलक। मैं गे मैं गे दाय गे दाय ऐ ये उ तऽ राही मुसाफिर चलै छै रास्ता पेरा से केनी जे छै से घुरि कऽ ताकि दै छै तऽ ओकरा लोक खुआ दै छै आँय आ केहन दियादनी छै आ बच्चा नानटा के मारलकै की करियै आब अपना सबके किस्मतेमे सब दिन दुखे लिखल है तऽ की करियै आ सबटा बात भाइजीके कहलियै ग सेहो भाइजी कोनो कान बात नहि जाके बहू के कोचा में घुस गेलै एक बेर घुरो के नहीं एलै कि हाँ कनिया ओ की हमर कहतै, जहिया हमर हमर बहू ओहन ये तऽ लिअ कनि हमही दूगो पीस आनि देलियै कनि बौआ के खुआ दियौ अहाँके भैंसरो तेहन जहियासँ ठिकेदारी भेलै हन तहियासँ तऽ बाप रे बाप लगै छै कि धरती पर तरवा रहबे नहि करतै कनिया अहाँ चिन्ता नहि करू सबके एक दिन एक दिन जे छै से भगवान समय घुरेबे करै छै और नहि तऽ की सब दिन के सब दिन के दिन एके रंग नहि रहै छै जब आइ सुबह ठिकेदारी भेलै- करै छै जब सुबह भेलै तऽ शाम हेबे करतै कहलियै हम लऽ लेथिन ने चाउर कनि आ पैसा दऽ देथिन हमरा काज यऽ पैसा के ये कनिया बड़ा जरूरी काज ओ छौड़ा लए माछ कीन दितियै माछ कीन देबै हाँ। गे माय ये कनिया ओहि बच्चा लए माछ कीनै लए अहाँ लेलियै हन हमरा हाथे चाउर बेचै लए आब की करियै तऽ बाल बच्चा खातिर लोक की से की करै छै ओ काम करै छै हमर ओ काम वाली कहलकै रहए कि जे ओकरो कुछ काज रहै ओकरे लए पैसा रखने छलियै फेर हम दऽ देबै कहलहुँ कि लिअ 500 आ जाउ अहाँ जे छै से अपना बच्चाके माछ कीन कऽ खिया देबै आ ई चाउरो लऽ कऽ जाउ की हमरा हाथे अहाँ बेचै लए अयलहुँ बहुत बहुत धन्यवाद दीदी आ जे अहाँके जरूरत हैत जखन से हमरा लगन आयब अहाँके हम पूरा कऽ देब ठीक छै ठीक छै हमरा पास पैसा जे होतै तऽ लौटा देबन की कहै छै भरल के तऽ सब दै छै आ जकरा खगल रहै छै ओकरा दै छै तब जाके जे छै से कुछ पुण्य प्राप्त होइ छै ताहि दुआरे कनिया अहाँ जाउ चिन्ता नहि करब हम अहाँके जे छै ने से ई नहि बुझबै जे चाउर नहि लेलकै जाउ ई 500 रुपया ओहिना ही दऽ देलहुँ बौआके अहाँ दऽ देबै माछ कीन कऽ ओहि बच्चा लए जाउ अहाँके नहि देलहुँ बच्चा बहुत बहुत धन्यवाद दीदी जाउ जाउ सब भगवानके कृपासँ होइ छै जाउ गे दैया गे दैया कहै छै ने अपन से तऽ आन बढ़िया कम से कम ई दुख तऽ बुझलखिन हमर आँय अपन दुख जे कहलियै तऽ केना बेचारी 500 रुपया निकालि के देलकै आ चाउरो नहि लेलकै हन और उ डाकनी हमर दियादनी सब दिन जेने के तेने रहती कहाँ गेलखिन अपने से नहि जान बुझौ तऽ हुनका तोरल मछली बड्ड नीक लागै छै आ तोरल मछली चारि गो पाँच गो दै छै तऽ खा लै छथिन आ से अखन तक नहि एलै हँ जब मछली झोरा देबै ने तऽ अयथिन तऽ कहतै कि तुम मछली झोरा दी आँय आ तब हमरे 10टा बात कहथिन कथी तोरल मछली खाओ तू तऽ तेहन तेहन ने घटना कऽ दै छै से नहि कहि घरसँ निकलै छी आ तोरे बारेमे लोक उलहन परतर दिअ लगैया तरा गेलो मछली के उलहन परतर देलकै हा केकरा बाप दादा के कोर में होइब देलिए हा फेर फेर उल्टा खोचिया बात से हमरा देख के जोड़ै है हमरे वाला टांग गड़ जाइ है आँय कोन बेटवा डाही अहाँ के अगे शिकायत केलक हा अगे तू पहिले ई कह दे तोरा मुंह छूटल किया छौ हरदम गारि किया बजैत रहै छी काल्हि तू ममता माय के कहाँ दिन गारि देलही जे छै ओकर माय कहै छलै ममता के माय गाँव में बिचला टोला पर कहलक जे अहाँके कनिया हमरा तेहन के गारि आटा मिल पर में देलक से पूछू नहि हाँ तऽ देबै नहि हमरा कोई कहतै मोटकी तऽ हम ओकरा छोड़ि देबै हम ककरो से के कमाई खाइ छियै अपना से के कमाई खाइ छियै हमर से ठेकेदार है ताहि पर कूदै छियै ककरो से पर नहि कूदै इएह ठेकेदार ठेकेदार कहैत कहैत तऽ ठेकेदारी छिना गेल रोड पर आबि गेल ओ देखै छै ओ जे गेल छलै जे ठेकेदारी मिलऽ वाला छलै हाँ। से दोसर के मिल गेलै कहैत रहै छियौ काँय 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 नहि कर 10 गो के नजर पर चढ़ै छै काज उहो जे छै से काज बिगड़ि जाइ ठेकेदारी छै छिना गेल गे दैया गे दैया बुझियौ यौ आइयो ऐसन कोन गलती कऽ देलियै जे अहाँके ठेकेदारी छीन लेलक गलती कऽ देलियै तऽ हर हर चीज में कंपटीशन छै अरे हम 25 लाख है तऽ 20 लाख में जे छै से दोसर आदमी लऽ लेलकै ठेकेदारी ला दू गोला माछ तोड़ला तेहन तेहन काज तू करै अहाँ छै हमरा टेंशन में डाल देली टेंशन में की डालियो जे छै से हम अपने टेंशन में छी लिअ कहलियो आँय बैठ कथी कहै छियै बाजू ने ई चौरा पट्टी वाली से की भेलो हन सब प्राणी के देखलिए बथानी पर में हाँ पूछलिए कि कनिया की भेलो तो तोरे बारे में कहलक जे कहाँ दिन चूना लाल तोरा से मछली मांगे ले आयल छले हन तऽ तू कहाँ दिन कान पकड़ के भगा देली आ बड़ मारि मारली हाँ तऽ मारबै नहि भगैबै नहि बजर खसुआ कहि के ट्यूशन से अयलक हँ पढ़ के आ हमरा कोना मे हमरा लग बैस गेल पाजर में की कह गे बड़की माय हमरा मछरी दे न केहन के देबै आँय ओकर मायके जे कहलियै कि कनि हमर काम काज कऽ दिअ कनि हमर नुआ खींच दिअ साया खींच दिअ ब्लाउज खींच दिअ आँय कनि हमर चूल्हा चौका कऽ दू खाना पीना बना दू तऽ बजर खसौनी की कहै हमरा देहमे कुब्बे नहि है अच्छा ई कह जे तोरा दुनू दियादनी के लड़ाई छौ ओहिमे बच्चा के कोन दोष हाँ चुप अहाँ जादे नहि बाजल ओ करू तऽ छोट बच्चा छै आ तोरा पता छौ कि हमर छोटका भाय झूना लाल के काम काज नहि लगै छै बैसारी छै घरमे खाय पियैके कनि दिकदारी छै अपना सबके भगवान भगवती केहन छै जे पाइ कौड़ी छै बैंक बैलेंस बनेने छियै नीक निकुत बनै छै कनि दए देबही तऽ की हर्ज होइ छै कोइला देबै कुत्ता बिलाइ के दऽ देबै लेकिन अनजनुआ के जलमल के नहि देबै देखी एक जगह रहलाके बाद एक दोसरके साथमे रहबाक चाही एक दोसर के दुख सुख में साथ हेबाक चाही। काल्हि जाकऽ अगर अपना सबके किछु हेतौ तऽ के एतौ ते हल्ला देखै लए? पहिले तऽ उएह ने भाय भौज अथी बाबू उठि कऽ एतै गे। हे, अहाँ ज्यादा दही में सही नहीं मिलावल करू, कह दै छी। हमरा- यहाँ खातिर त भाई के अथी भावो के चक्कर में त बर्बाद भ गेली। सब दिन अहाँ के समझावे छली या ओकरा सब के नहीं खियाओ पियाओ, ओकरा सब के नहीं कोनो चीज करू। नहीं हमर भाय छै, भावो छै, भतीजा छै। आइ भाई भतीजा देखली ने सरिया के मारलक से। देखियौ, आँय? अपन अपन होइ छै, बुझलहुँ? लेकिन अहाँके समझा कऽ कोन फायदा? सब लीलो भऽ गेलै केना कऽ सब बैसल रहै, हमरा बड़ा दया आबि गेल ओकरा पर मे। हाँ, बड़ा दया आबि गेलै ना तऽ घर तोरू। घरारी उठा के दऽ दियौ अच्छा, ओकरे। तोरू अहाँ ओकरे एम्हर तोरू। दया या सब कुछ। आ हमरा ज्यादा गुस्सा चढ़तै तऽ लोहिया के मछली लेबै आ सबटा के बाड़ी में अरे जाके भऽ फेंक देबै। गेलै, हरदम कहि दै तोर छी। बीपी हाई भऽ जाइ छौ। तोर तोर बुझब कते समझेलियै तैयो एकरा समझ नहि एलै। जाइ छियै चोरा कऽ उम्हर जे छै से एगो चूना लाल के दऽ एबै एगो पीस, बेचारा लीलो होइत हेतै। बड़ा तू भूख लगल छला माय के, माछ खेबै माछ खेबै, ले माछ आनि देलियो ले। अले तली के कत जानली गे मम्मी? कतौ से बाजार से किन का आनलियै हन? खरीद के? हाँ रे। अगे तू तऽ कहै छली पाइए नहि ये। हाँ? तोरा खाय से न मतलब छौ, तोरा पाइ देखे के की बात छौ? आब तऽ खूब खेबै तू, चल हाँ, चल तऽ के हमरा खूब। दिया मम्मी, हम चुकले तलल वाला खेबै की? हमर बेटा जेना खेतै ओना के खिएबै। हाँ। तोरे लए तऽ ललियै हन, दोसर लए केकरा ललियै हन हम? अने आँय? ले दूध दू हम दुआ दै छियौ। हाँ, बाबू दुआ के दे। कहीं ना आँच फूकि देतौ। हाँ ये चूल्हा- बोलू ना, चूल्हा में आँच फूक देतियै। चुनालाल। हाँ, जल्दी दू। रे, मतलब सर चुनालाल मतलब सर रखू। रे बौआ। की भेला? हले हले, एगो मछली अनली हन, पीस खा ले। आब कथी ला लऽ के एला? इएह कात में आ, बैस कऽ खा लेने। हम नहि खाइ छी तोहर माछ। किया? अपन माछ अपने खागन, हमरा अपने मम्मी लऽ के आयल माछ। आँय? कहै नहि छै मछली घर एलो हन रे? घर दही तऽ बहरो दही। जखन हमर बेटा कहने छल तखन दुनू प्राणी में से कोई पूछला नहीं। आब अपने खरीद के आनि देली तऽ माछ देले एलै, झूठो के मुंह पोछै ला एलै, से मुंह पोछै ला। कनिया कहाँ से आनल हक मछली? कतौ छै आनतै? हमर मम्मी खरीद के आनलकै माछ। की बुझै छ? एगो तोले घर में माछ बनतौ, तोला पाइ है तऽ तूहे माछ खेबाक, मुर्गा खेबाक, खस्सी के माछ खेबाक, हम सब नहि खेबै। देख कनिया, हम समझेलिए अपना परिवार के, बुझल हक? हाँ हाँ। अब लेकिन जे जेहन छै तऽ तेहने ने रहतै, ओ बदलि तऽ नहि जेतै। यह कहाँ चिकन छथिन? अगर चिकन रहथिन तऽ तुरंत लऽ के अयथिन कि ले रे बौआ खा ले एगो पीस। देखक तरेतै हमरा देतै तब ने हम अनबै। घर से मछली आन के हम नहि आ ई खायब। छौड़ा के खा ले, खिया खा ले, रहल है। दुनू जोन। आया, आब हमरा कथी लए एकरा मछली दै छै? हैं? कोन जरूरी ओकरा मछली मीट खिलावे के? हमर बात के कखन तई मरलावा मोजर नहीं देत रहै है। ते तोरा समझलियो तैयो तोरा समझ जाकऽ नहि एलो। ओ मछली बेचरे बच्चा देखी लीलो भऽ गेलै आ देखी जे छै से अपने हुए ओकर माय आनलकै। देखी लेब कतऽ से नहि, एलै। बाल बच्चा के मोन होइत लेब नहि। कतऽ से आनलकै? विदेश से माछ कोनो बड़का अथी चीज भऽ गेलै? एँ? कतऽ से एलै मछली देखी ने। आइयो एकरा पास तऽ पैसा छेबे नहि छलै हँ, हमरा तऽ बुझाइ ककरो हियाँ चोरी तोरी तऽ नहि तऽ करै। गे तऽ सब दिन आदमी एके रंग थोड़े रहै छै। अपना सब केहन रहियै, बाद में केहन ठेकेदारी मिललै तऽ भेलियै पाइ वाला, आब ठेकेदारी छूटि गेलै तऽ आब की हाल हेतै? ततने तऽ समय के साथ इंसान बदलै छै ने गे। सब दिन लोके के मुंह गार तक बचल माछ तर दे हवा छी देखी, खैहा। अपना सब बढ़िया मछली अनल के वएह जाइ छै तैर कऽ खेतै कऽ। मौगी तोरा ओहिठाम हरदम धेने रहै छौ, आगे पीछे नहि सोचै छै। आइए भरि लए सोचै छै जे आइ माछ खेलियै तऽ रोज माछे खेबै। जरूरी नहि छै कि रोज माछे खेबै। आइयो हम कुछ गलती बात चुप रह। गलती नहि केलही तऽ कखनो केकरो एक जगह रही तऽ मिलजुल कऽ रही, बना कऽ रही, बिगाड़ि कऽ नहि रही। बताही बतहिनी कहीं के नहि। तऽ ओहि दिन कले पर में तू गिर गेलही तऽ तोरा के जे छै से डाँड़ ससारि कऽ घर लऽ गेलौ? छोटकी दियादनी। छोटकी दियादनी, छोटकी दियादनी से दुश्मनी लऽ लेलही तऽ काल्हि जाकऽ किछो देही में ये तो के साथ देतौ? सही बात कहलियै यो। तुरंत में नहि उलबुला जाइ छै तू सब, तुरंत में नहि उलबुलेबाक चाही। मछली के देखते मात्र उलबुला गेली आ तोरा की भेलो जे ओकरा कतौ से एबे नहि करतै आ कतऽ से लऽ एलै मछली? सही बात कहलियै, हमरा बुरा नतीजा के फल तऽ मिलिए गेलै। बुरा नतीजा करै छै। अरे, बुरा अहाँके ठेकेदारी बुरा छुटिए नतीजा तऽ गेल। बाद में हेतै ग। बताय कह जतऽ रही ओतऽ सबसँ मिलजुल कऽ रही, कखन केकर जरूरत पड़ै के जानलकै हन? हैं, कनि तू बनेलही तीमन तऽ कनि तूही दऽ देबही, उ बनेतै तऽ उ दऽ देतै। एहिसँ की होइ छै? आपसमे प्रेम बढ़ै छै। हैं, कनि देने थोड़े घटि जेतै? एगो माछेके अगर दऽ देती तऽ घटि तऽ नहि जैतौ। नहीं यो, आब लड़ाई झगड़ा नहीं करबै, दुनू दियादनी मिलजुल के रहबै। आ ओना आ हमही दोसर- झगड़ा करै छलियै ओकरा से, उ बेचारी हैं? नहि आ कुछो दोसर करै बात, ओ धिया पुता छलै। धिया पुता बड़का के लड़ाई में जे छै से धिया पुता के कोन अथी कसूर? सही छोट बात। बच्चा तऽ भगवान के रूप होइ छै। देख लेलियै दर्शक बंधु, एहि तरहके जे छै से बहुत जनाना सब छथिन जे घरमे जे छै से अपना दियादनीसँ जे हरदम ननदिसँ साउससँ लड़ाइ झगड़ा करैत रहै छथिन लेकिन एना नहि करबाक चाही घरमे जे रहै छी परिवारमे तऽ सबसँ मिलजुलि कऽ रहू परिवारसँ टूटि कऽ रहब परिवारसँ बिखरि कऽ रहब तऽ अहाँ कतहुके नहि भऽ कऽ रहब तऽ ताहि दुआरे अगर मिलजुलि कऽ रहै छी तऽ बेर कुबेर कखनो टाइम कुटाइम हरदम अहाँके उएह साथ देत अपन अपने रहै छै बाहरी आदमी तऽ बादमे आयत पहिले तऽ घरेके लोक ने साथ देत ताहि दुआरे जा कऽ अपनासँ हमेशा मिलजुलि कऽ रही आ कखनो ओकरासँ टूटि कऽ लड़ाइ झगड़ा नहि कऽ कऽ रही।